तऽ जा आ काल्हि कतऽ गेल छलियै? कतौ गेल छलियै ओहिसँ अहाँके मतलब? देखियौ, मतलब है, ताहि दुआरे हम अहाँसँ पुछलियै। अहाँ हमर एकेटा बात सुनि लू। कथी सुनिया? कह ना, कोन बात हो से। देख बेटबी, ई टोलबैया सब जे हौ, ओकरा बात में नहीं रह, बौआ के मारि देतौ। आ ऊ जे सार दीपका हौ, ओकरा बात में तारो नहीं रह, ऊ सार तारो कहाँ समुंदर उपछा देतौ, तेहन आदमी उसे। ताहि दुआरे कहै छी, सब कोई हिल मिल के रह, कुछो के नहीं कमी होतौ। हाँ तऽ कह, केना के तू कहै छै हमरा रहै ला, कह। देखियौ, अहाँ ई नहि बुझब कि हमरा से प्यार करनाइ कम कऽ देने है। अभियो हम ओतने प्यार करै छी जते पहिने करै छलियै, बुझली कि नहि? अहाँके हम कहै छी, अहाँ एहि घरके मलिकानि भेली आ उ जे हबऽ छोटकी, से नौकरनी भेलै। ए, तऽ हम एहि घरके मलिकानि भेली नहि? हम जे कहबो से ओ करतौ नहि? हाँ, तू जेहे जेहे कहबै ओ सेहे सेहे करतै। देखू, हमर अहाँ एकेटा बात मानू, ओ पुलिस लानाइ जनाइ छोड़ि दियौ, हमरा नहि बढ़िआँ लगै हबो। तऽ लेकिन तू एकटा बात सुन, हम तोरा दुनूके जे जे कहबो से से करतौ ना? करबिही नहि? हाँ, चलू ने अखुनते। हम अहाँ जे जे कहबै से से करतै, आ नहि करतै तब तऽ हम छीते छी। तऽ ठीक। आ ओ तऽ फिक्स है कि करबे करतै। हाँ, तऽ नहि कोनो बात, ठीके। हम जाइ छी, भैयाके कहि देबै। भैयाके बात सब नहि सुनबै, हम केकरो बात नहि सुनबै आब। हाँ, तऽ से है, ओ दोसरके बात जे सुनबे नहि तऽ घर फोड़ि देतौ आ रहबे तू कथी के दोसरके बातमे ओनी बौआइ ढनाइत आ हमहूँ रहबै एनी बौआइ ढनाइत। ताहि दुआरे कहै छौ, हिल मिल के रहबे तऽ एके ठिया रहबे। चल, ओ बात करबे करतै। तू जे जे करबै से करतै, चल। देखो दीपक, तोहर तोहर ई शक जे छलो ने, ओ एकदम जायज छलो। ई भूलले देने ओकरा पैसा 5 लाख रुपया, पता छौ? बात एल? एले ने, हमरा घरे आयल रहे, बुझलो ने? लगलिए कनपट्टा में झापट आ हाथे ऐंठ देने रहिए। ए, तब कहलक ना? हाँ। आब बहुत लेकिन गलती केलकै भूला, मालूम है? ओ कतौ ने कतौ भूलो के स्वार्थ छलै कि हमरा ओकरा साथ देबै तऽ ओ हमरा स्वार्थ देतै। हाँ। चलि गेल। इएह हमर बात। भाइयो एहि बैठल छै। कथी भेल? रे भाई, रे भाई, जुलुम भऽ गेलो रे भाई। जुलुम भऽ गेल? कथी भेलै? ओ पिंगला टिंगला तऽ भीख मांगै है। ओहि बात में अते तू चलि एलै? भने है भौजी, भीख मांगे है तऽ सार के मांग दियौ भीख। ओकर वएह करनीये है, ओकर करतूत के कर्म के फल वएह है। ये बौआ, दोसर ठिन भीख मांगते तऽ नहि कोनो बात, अपने टोला मोहल्ला में भीख मांगे, लोग देखै है तऽ हंसैया। हंसै तोरा अपने, हंसै ओकरा पर, बुझली ने? रे भाई, छोड़ू बात सब। हंसै है कि कथी करे है, एहि टोला से ने ओकरा भगा दे। एहि टोला में नहीं भीख मांगे के कोनो जरूरत है। जो इज्जत बाकी है सो मिट्टी में मिला देते वो हमरा। ठीके कहै छौ। भीखे मांगते तऽ सारा ई गाँव में केला मांगते कि जेते अपन दूर 10 गाँव में जाकर भीख मांगते आँय? बात एहि टोल में तऽ मांगते तऽ मान के चल कहबे करते तोरा दीदी के कि घर वाला भीख मांगे है क्या। बात तऽ सही कहै ओहे तऽ खातिर हम हम कहै कथी कहै छियै, सार के लात मारि के एहि टोल से निकालत तू। अरे भाई दीपक बुआ, ठीके कहियो। चल जाइ छियै, कोढ़ीबा के देखै छी कोई लोग भीख मांगे है आ तब ओहि लोग से भगबै छियै ओकरा। अच्छा, कोन टोल में? ओहि टोल में काय? अब इहे टोल में है, चल नहीं से होते कतौ देखै छियै। जाना जाना, देखा ना। ल, हम अबै जेबै छी। दीपक बुआ हो। हमरा काम है, जाओ। हाँ। जा, जा, हम अकेले। अहाँ से झगड़ो भऽ जायत, हम सब जाइ हम तऽ सार के टांगिए देबै। हमरा बुझे कहूँ साँसो दबा जेतै, मरियो जेतै कहूँ। अरे कन्या, कन्या, ए कन्या। है क्या हवा? कथी कन्या कन्या है? तोरा हम नहि कहै छौ, कन्या कतौ बोलबी। कोन काम है कन्या से? अये, हम छियै घर के ए गार्जियन। आबा ना, कथी करे जाओ? उ कैला आता है? हम छी नहीं, हम से बात करन तू। तोरा से हमरा बात नहीं है। बेस। हाँ भैया। चलो तऽ एक बेरी बुझै छी जाकर। है, कथी बुझतै आ कैला जतै आय? हम तोरा से नहीं पूछै छी, कन्या से पूछै छी। उ कहतै जेबै कि नहि जेबै? हाँ, अहाँ कहियो कि हम नहीं जेबै, कहियो ना। भैया, अभी छोड़ि देथिन ने, हमहूँ बात बुझै छी कथी कथी करै है दुनू, तब जेबै। हाँ। ए, तऽ से विचार भऽ गेल तोहर? हाँ, तऽ से विचार नहीं होती तऽ कथी होता है? पिंगला के चीज देने छै 5 लाख रुपया। हाँ। तऽ पिंगला तऽ आब खुद की संगे जाकर भीख मांगे है। कथी कहै छथिन भैया? 5 लाख रुपया देने पिंगला के? कथी कथी नहि करै छी? देने छी कि नहि देने छी? हौ, हम देने छियै, बुझला कि नहीं? तऽ उ 5 लाख रुपया हमरा उ देते, बुरा नहीं लेते। तो की, तऽ वएह दुआरे तऽ कहलियौ से से भीख। जुआ पढ़ी बा नहीं कहे है, धान के धानो गला नौ हाथ के पग हो गेल से छै। कहै छली छत ढलेबै, तऽ की भेलो? ढोबा केला दऽ देलही ओकरा। केना नहि देतऽ कनिया? नहि देतै 5 लाख रुपया पिंगला के तऽ बियाह थोड़े होइतै? ओकरा जरे थोड़े जेतै साइज बाइज के लाबै लए ओकरा जे तोर सौतीन छौ तेकरा। देखा, तोरा हम कहि दै छियौ, तू बेसी हमरा लग नहि बुझा। ए, तू हमरा कुछो नहि कह। कनिया एकरा से पैसा तू मांग आ ई जेतै पिंगला आ ओइ कुदकी के संगे भीख मांगे ला भीख मांग के 5 लाख रुपया उ लौटत। पैसा हमरा से मांगतै चाहे नहीं मांगतै तो तू बीचे बाजे वाला के छा? कला नहीं बचता है तू जे गलती केने छी त कथी नहीं बचता है? हाँ नहीं हम बचबू से तो कनिया जन तू मांगतो कि नहीं मांगतो। हाँ, कनिया से छोड़ जा। दिए वहाँ तो नहीं कोनो बात आ तू कहै छ पुलिसो स्टेशन नहीं जाब तो नहीं जब जान नहीं जतै नहीं। हाँ तो ठीक है। लाजो बौआ बीच केना में छोड़ मुंह उठा देबै? के चलि अभी हम। एकटा बात सुन, जतऽ से हो ततऽ से ढौआ आनि कऽ तू दे हमरा, बुझले? सुनू ना, हम तो सोचने छली एक तल्ले पिटेबै सार, एहि साल के बाद हम दू तल्ले पिटा। हाँ वो ने दू तल्ला पिटा देतौ, आरो तीन गो बहू कल ना त पिटा ली है। हम नहीं करबै। हाँ बात बुझू ना, आ पिंगला के जे पैसा देने छी ने ओ ब्याज देतै। हाँ देखबौ ने कते जोड़ि के तोहर ब्याज दै हो उ आ ल लिहे तू। टेंशन नहीं लू ना, कैला ओते माथा पीछे कर टेंशन तोरा त हम छोड़बौ नहीं, देखी। ये और एक दू घंटा मांगि लेबै ने तो उसका जुगाड़ भऽ जेतै, बुझलियै कि ना? अब ले हम फिर तैयारी बना करो, अहाँ नजर इधर उधर फिरेने रहू। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर गबियौ ना, जब समय होला कमजोर तहर कोई साथ छोड़ देला। भैया। जब आँय, सब कोई थोड़ी ना साथ छोड़ देला, हम छीते छी ने। ए, अहाँ घर भली अहाँ कतऽ छी? अहाँ छियै ने, लेकिन और सार सब तऽ लात मारि के साथ छोड़ि देलकै ने। आँय हाँ तो हम कहै छी हमरा एना झगड़ा करबै तऽ जो पाही सब भए जेतै। कम से कम साथ छियै अहाँ तऽ संग देबै तऽ नहि हेतै। हाँ, साथ दै छी गाम ना। ऐ, बनला पे 10 गो साथी बिगड़ला पे केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। आ, बनला पे 10 गो साथी बिगड़ला पे केहू ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना, हाथ बात पे हाथ डाल हाथ छोड़ देला, जब समय होला कमजोर। के के छियै? ऐ, के के चा के चा बाटी के ला फेंक देला है ना मालिक? रे सार आन्हर छी नहीं देखाओ के है सार, तू नहीं देखै छी त केना पता चलो कि हम बाटी फेंक देली सार? अरे मालिक आँख से नहीं देखै छी लेकिन हाथ के घर्षण से तो पता चल जाइ छै ने। चलिए ने बाटी एम्हर गेलै ने, एम्हर एम्हर अरे नहीं इम्हर एम्हर। हाँ नहीं इम्हर हमर खुद की है का? आ इम्हर के हा, इम्हर इम्हर के हो, इम्हर बहिन के छी अपने? जो करी बा आँय? देखी त देखी सार त के खून करिए के मन करे एकरा हमरा। कनिया आश्रम नहीं होया। देखियो अपने से बिना भिखारी पति आचार करै छियै, बढ़िया बात नहीं करै। जते दिन बहू केना छले तभी बेइज्जती केना छले, आब भीख मांगि के हमर नाम घिनबो चाहे छै। के छी अपने बहिन? है माता बहिन किया इने बहिन? बहिन बहिन बेसी नहीं कर कोरी बात, बहिन बहिन नहीं कर बेसी, बुझले कि नहीं? बेटी भतीजी बहिन हो तो तोरू बहू बेटी भतीजी समान छी हमर। नहीं हमारे छियै नहीं तू कथी करबे? आय अब चिन्हिए लेलकै ने तऽ सार से लेलिए नहि छै। हेदै करी किया तू की चाहै छी? आँय? तोहर बाप के करे जी चाहै छी कथी? अरे सार तू सब की बुझै छी? आँय ने तू घर में रह दै छी ने खाय ले दै छी ने भीख मांगे दै छी, तऽ की करी हम सब? रे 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 हमरा रे बदल खसुआ, आय भीख के मांगि के खैतै कमे के नहीं होयो खा। तऽ तोरा बाप के तऽ नहि ने लूटा दै छी हम। तो बाप के लूटा नहीं जाइ छी तो बाप के करे जी कर छी टोला में। सार उठा उठा पटकबो फिर चिन्है छी हमरा? अल्ले पटकी दा देखी देखी सार, कुटकी पकड़ता चिन्ह ले। छोड़ दे तकलो ना काছি तू। हां काकी कोना करे? आय कथी कोना करे? नहीं घर में रह दी नहीं कतौ कुछ की के दौड़ी दे ठेला हां तऽ मारि देबू गर्दन काटि देबू। मारि दे रे सार रे तोरा गर्दन काटि देबो आ दिन के बाद देखलियो ए टोला मोहल्ला में भीख मांगित त मांगबै ले रे मांगी त सार रे। वारा तक तोहर बाप हो तऽ नहि मांगबै। ए सर चुप चुप सर, बाउ हो तो तोहर। सर एकटा बात सुन ले तू, तोरा यदि भीखे मांग के तो एहि टोला से बाहर जो, ओहि टोला में जे नजर एली सर उठा के आ ओहि कता फेंक देबो, समझ लिहे। छट देख कहि दै छियौ गाय सब तोरी वाली समझा दही माँ कसम अखनी कते मर्डर भऽ जेतै। ककर मर्डर भऽ जेतै? ककर मर्डर? जे भी अगरी तकी रे सुनू मर्डर करही बोला बा। करही न मर्डर। मार लगे खून कतौ चलला से। नहीं नहीं ये सुन तो तोरा भगवान हाथ गोर नहीं दे रहो कमा के खेबे, तू भीख मांगे छी कैला? हाँ कैला मांगे छी? आ सार भुल्ला के जे 5 लाख रुपया लेने छी भीख मांग मांग भीख मांग मांग सार पूरा करे ओकर 5 लाख केना के दै छै हमहूँ देखै छियौ सार। हाँ तो हम भीख मांग के है या चोरी कऽ के हम देबै ने, तोरा तऽ मांग नहीं गेला ई सार। रे भाई जो छोड़ तोरा तऽ नहीं गेला मांग। आइया ना सुन आ भूलला काल के दिन में हमरा सबसे जे पैसा मांगलको तो चप्पल देखै छ चप्पल। हाँ तो नहीं जेतो भऽ गेलौ ने चप्पलिया हमरा तऽ मांग दे भीख नहीं जेतो। भीख मांग के खो तो किरनी बेच के खो कि आँख बेच के खो हमरा ओइ से माने नहीं तो हम भीख मांग दे तोरा सबके लीवर कैला फूलै छौ। तै टोला में लीवर कैला फूले सार तोरा इज्जत नहीं हो हमरा सबके इज्जत है कि हमर दीदी के इज्जत है कि ना सार। जेहने तू इज्जत के बेच ले रहे तेहने हमर दीदी इज्जत बेचते रे मार रे पीट लगा के धर ए चुप चुप कतुक नहीं रह दे सर। तोरा तो ए गांव के अगल बगल में देख लेलु ने तो सर चिड़बो आ सीधे सार के टाट पर सुखेबो। हां तो हम जाइ छी जान छोड़बी तब ने जेबै। चलियो कुदकी चलो सामान तमान राजा महाराजा बनल छल आ जहिया से बियाह केलक कुदकी सब तहिया से भिखमंगा बनल हब। चल भाई चल जो ना वो हमरा ओकरा पर विश्वास नहीं। भिखमंगा फुका 5 रुपया ला चश्मा जे फोड़ देली पाई देते लोग ला ला चश्मा फुटल है की ला जो ई 500 रुपया दोसरो चश्मा के लो। हाँ तो जो ना भीख मंगा से भीख मांगली सार भीख मंगा खंडा सार नहीं छी फिर भीख मंगा के छी नहीं कहली हम कमी है हम तो भीख मंगा जाओ ना घर आके ना कर तो एकेटा चाइल के लोग सब कमी भ गेलो तोरा। छोड़ दे छोड़ दे बड़ी बात जो ना थू तोरा पर हमरा घिन लगे। चल छोड़ दे तोरा पर तू लेता पागल के करिया ही कह के भाग ले चल बड़ा सोना ली हटो यार नहीं बिगाड़ देला चल आओ ना चलू ना चप्पल तो पहन दू पीतल रहा के भग कोन खंदा चप्पल चलू ना उसार सब फेंक आ बढ़िया लका चाय बनेबै गेले चाय बनबो पी लेब। हां त पीबे करबे ना त बना के ता न दियौ त आबू त कम से कम ठंडा जाऊ ना केला ओते गरमाइल छी सारा अहाँ से मीठ बोली सुने लागे करेजा तरस गेल हब। जे हमर मीठ बोल केला सुनबे त हेबे एकटा सुनाबे वाली नै अहाँ के हम कहै छी ने अहाँ से हम बहुते प्यार करै छी आ जे प्यार जे बचल खुचल लै ने त ओकरा करै छियै। बात बुझू ने साचे में केला ते झूठ बोलै हम झूठ नहीं बजै। ओ भाई लेट भ गेलै नहीं सुनै छियै छनी है छनी चाय चाय छनी है लके अभी एकदम मस्त चाय की पीते मन खुश भ जाए। हां ये पहिने चाय पिए दू टेस्ट कर दू तब ना हम बुझबै। आते आगा दिउ ना लू दीदी आने दिलिया हमरा नहीं निकल पिउ ना देखियो ना किया ना पिउ ना जा के नहीं छले चा दीदी है कथि भ गेलै ओहने चाय बनबे है हैं ओहने चाय कत बने चाय त छलै आ ये दीदी ये कति खराब छले चा में ये कहलियो ना नहीं निमन छलो त नहीं निमन छलो चाय त कति हई के कहले नहीं निक छली से आई बढ़िया छली नहीं ये आ देख हम कह देलु नौकर छ ना त नौकर जेहन रह बुझले नौकर हां हमर नौकर अब आई कति बजे कति बजे अपन परबली कनी दिन तू नौकरनीय बन के रह बुझले कि नहीं आ टोल पड़ोस के लोग के था भ जती नहीं कि दुनू के हिल मिल के रही है त ताले रहते बात सर्दिया गेल त अपना सबके भगाबो नहीं सकते ताले उ जे जे कहियो नहीं से कर बुझले नहीं नौकरनी कहियो तो नौकरनी लेखा रह न त नहीं तू रहबे नहीं हम रहबे। कोढ़ीबा कहि के तू ओकरा नौकरनी बने लेगा ना देखी ना इहे नियन उछनर देबो ना से दिगे दिन में भाग जेतो। हां ये बुझ गेली ना बुझ गेली त कथि करऽ पड़तो दीदी हमरा से गलती भ गेल के आइ दिन से नहीं कोनो चीज करम त ध्यान। हां त ध्यान में रखबो करिए। अच्छा नहीं कोनो बात दोसर चाय बना दी त देखी त पूछे वाला बात है जो बना दी। हां चीनी कनी कम में माथा ओते प्रेशर नहीं तू ना माथा दुखाए लागत हां भ गेलै ओते प्रेशर देला से माथा खराब है आ देखली ना नौकरनी लेखाई कि नहीं अहाँ जे कली से करी कि नहीं एके बाजी में करी तू गेले चाय बनब। हां त से त करू लेकिन ओइठा झूठ नहीं कहत हमरा हमरा बर्दाश्त नहीं होतो एक रति। नहीं नहीं नौकरनी लेखा ओकर लक्षण करन लगी हब कि नहीं से मात्र कहू ना। हां लगी हां त यातने रहू ना जल्दी ला ना चाय बना के कथि करै छी आ कनी जल्दी बना दियौ या दै छी कथि भेलै रे भाई ओकरा जो ना भीख मांगे देखलिए त तोरा माया लागि गेलौ ना। हां भाई हमरा माया लागि गेल केनो एक घर वाला ओना भीख मांगते त केना नीक लगतै। हम कथी कहै छियौ भाय, 5-6 हजार रुपया दऽ दही ने ओकरा, खैते ओ। गए, उ 5-6 हजार के बात नहीं होते तो उ कमायो का खा सके। उ भीख अइला मंगे हो कि भुल्ला के पैसा 5 लाख रुपया जे लेने हो, उ दिया के लागी। रे भाय, हम तोरा कहाँ कहै छियौ 5 लाख दही ओकरा? 5-6 हजार तऽ कहै छियौ दै लए। देखी, ओकरा 5-6 हजार रुपया हम दयो देबो नहीं तैयो उ भीख मांगता। ओकरा है कर्जा सदबा के लागी। तू कैला ने भीख बात बुझे छी तू? लेकिन केहनो एगो ना भीख मंगै कथी छलै। भेलै? कथी के हल्ला करै छ दुनू साहेब ओइला? ओ ई देखो। हे बौआ, एहन बात नहीं बात। तऽ कैला कनै छ ई हो? एकरा माया छूटे। हट, अहाँ आदमी खराब छी। नहि नहि, उ 5 लाख रुपया लऽ कऽ कुदकी के लाबि लेलकै। ओहो कर्जा उठा कऽ दोसरसँ, फुसला फनिया के भुलासँ। आ तैयो ओकरा पर अहाँ केना विश्वास करै छियै आ माया लगैए ओकरा पर? बुआ, विश्वास करे के बात नहीं है। ओना भीख मांगे देखलियै ने तऽ बोले। हँ, तऽ मांगे तऽ मांगे दियौ ओकरा। लाज नहि तऽ अहाँके कथी के लाज? हँ? गपे ने बुझे हो। कतबो हम कहै छियै ने तऽ गपे। जाउ ने अहूँ ओकरे जरे भीख मांगब तब पीठ लहराबऽ लगैए। जा, घरे जा। हम कहलियै भीख मांग। देखो दीपक, कथी है, अभी तक नहीं हमर दीदी बुझऽ नहीं पड़ले कि उ केहन फ्रॉड आदमी है। आ देखो, अभी सिचुएशन बढ़िया है। एहने जे रह जेते ने तऽ फिक्स से तू देखो, आइ ने काल्हि कुदकी भागि जेतै। तू खेत के रुपया जे तू अपना अकाउंट में नहीं रहितऽ रखने तऽ एकरा कहिया रहतै ठकि कऽ लऽ कऽ वएह रुपया लऽ कऽ? ओ तऽ तू ठीक केला। उ तऽ तू ई समझ कि उ खेत के रुपया तऽ हम पपनी में नहीं सटऽ देबै। हँ, तऽ ओ कतनो बुझलो ने? कुछो कहतऽ ने, तऽ बेसी जिद करतऽ तऽ कनि हमरो खोजि लिहा। एनी कनी गेल छल? ए, गेल छली ओकरे लग, ओ भूला नहि छ, ओकरे लग। कैला हो? ओ 5 लाख रुपया देने है पिंगला भैया के, सएह बात ओकरा घरवाली के जानकारी करे गेल छली। अच्छा। नहि तऽ बुझाइ छै ओ भूला कहितै? बढ़िया करलो तू ओकरा घरवाली के कहि देलो से। लेकिन पता छौ दीपक? हँ। हमरा एकटा बात समझमे नहि बुझलो, ई कुदकी हमर जीजाके कहिया छोड़तै? ए, भीख मांगे है, बुझलह? भीख मांगैत मांगैत पेट नहि भरतै। भीख मांगते मांगते कोनो छौड़ा देखतै बढ़िआँ, ओकरे जरे टा भऽ जेतै। पिंगला अपन कटोरा लऽ कऽ घुमैत रहतै, बुझलह? हमरा बुझाइ कथी है, ओ जे कुदकियो जे छ ने, सेहो माथासँ पैदल हो, माथासँ ढीला है, तब ने ओ ओकरा जरे जरे भीख मांगे। नहि तऽ एहन जवानी छलै तऽ ओहि बुढ़वा जरे करा जेतै भीख मांगे लए? नहि हो, हमरा अजीब सोच, कखन तऽ कखन अजीब सोच आइत छै। देखऽमे नीक है, ओ बुढ़वा है। ओहन सब दिमागके स्क्रू ढीला वाली रहबे करे है, बुझलह? आ ओहि लागल तोहर जीजो के स्क्रू ढीला भऽ गेल। अरे, उ सार के तऽ बुढ़ारी में जवानी चढ़ि गेल है। ओकरा छोड़ ने, ओकर बाते नहि कर। ई सार, ई भुल्ला आ ओ पिंगला भैया दुनू मिलकर टोल के घिना देलकै। आब तो एरिया घिन बजाय। तोहर तोहर गाँव में लेकिन ई दूटा लेकिन नाम चलाबे। आब तोहर गाँव के बात नहीं रहि गेलै, तोहर जीजा छ।